बाप रे बाप, हम ये की करियै कथी कथी ये डॉक्टर के बजाबत ना। गेलै बजाबा, भऽ गेलै, भऽ गेलै। कन्या। अरे बाप रे। भऽ गेलै, भऽ गेलै। दम धरू ना। शाम सराउ ना, ये नीचा में दम मारू। दम धरू ना। पैर पैर सीधा करू, पैर सीधा करू, नीचा में हाथ दम मारू। जुग जुग जिया सला लाना भवन में भाग जागल हो, ललना लाल हुए, फूलवा से दीपक मनमा में आस जागल हो, ललना लाल हुए। देखियौ। फूलवा से किया नहि छोड़ दै छी? हम अपने कऽ लेती, हम जानी नहि कर। अखन हम करऽ वाला छी ने, हम अपने कऽ लेबै। हँ, बाहरा के करै छी, अङ्गना के कहै छी भनसा भात आ तारी पीढ़ी हम नहि कऽ सकै छी अङ्गना घर। माय, कते काज यसगोरे करथिन आँय? कहलियै। बैठल बैठल हमरो नहि नीक लागैत रहै यार। ओइसे भी कहै छै, जते हाथ पैर चलैत रहै छै तते बढ़िआँ रहै छै ने। ओ परसों तऽ बुझलियै, लेकिन पहिल पहिल आओर छी तऽ कहलियै दुनियाके नजर से अखन तक ले चोरेने छियै, बुझली? हाँ। की कहै छै, उल्टा सुल्टा किछो नहि खाय। हँ, गैस तैस बनि जाय चाहे दिक्कत हुअ लागत, आ जते छुपा के रखबै ततबे नीक रहतै। अखन तक ले दही दियाद के पता चलऽ देलियै यऽ जे हमरा पुतोहके होनिहारी छी? से तऽ मानि गेलहुँ हँ अहाँके। बाप रे बाप, अहाँके खुद जबकि सँ अहाँके बेसी जे प्राण खायके लगतै। मन होइए, जे पियके मन होइए, सब किछु आनि के दै छी। लेकिन ककरो कानो कान पता नहि चलऽ देलियै कि हमरा पुतोहके होनिहारी छी। किछो चाही? नहि, कथी चाही हमरा? अहाँ कथीके कमी रहऽ दै छी? बाप रे बाप, अहाँ सनके तऽ साउस होइके चाही। अहाँके देखते एना महसूस होइत रहै छै कि सास नहि, हम माय छी हमर। अब देख, कथी बतिया छी तू दुनू? रे, सास पुतोहमे नहि गप सप करियै। तऽ बत कहलियै यऽ जे अखन तक ले तऽ गाँव गाँवके तऽ बाते छोड़, अपना दैयो दियादमे नहि पता चलऽ देलियै जे कनियाके होनिहारी छै की। तऽ हम तऽ कहै जे अपनो कहतौ। घरमे केला छै, कोइ हुल्लुक बुल्लुक दऽ के अगर बुझि जाय तब हैं? ओहि लए ने कहलियै, अङ्गना घरमे जे अङ्गना अखनी अङ्गना बहारै छलै, हम अपने कऽ लेब सब किछु। कोइ आबै छै अङ्गना घर तऽ हम कऽ लेब नहि, चलि अपने जाइ छी। कर आ अहाँ घर में रहू, बुझलियै? अहाँ जब तऽ अभी तक एते नहि कोई बुझले तऽ बुझहू नहि देबै, बुझलियै कि नहि? ककरो हमरा कते पते काज नहि करथिन? चलतै। आ जब होइके बेर होतै तऽ ओहिसँ पहिने ही की करबै, 10 दिन पहिने ही रातिमे टेम्पू बजा लिहे आ नेने ससुराल चलि जइहे। इहो ठीक रहतै। एतऽ पते नहि चल देबै आ एतऽ से पाइ कौड़ी भेजबू, ओतै छठियार मना लिहे। हम है। पोता पोती एतऽ खेला लेबै। बाप रे। ओतै ओतऽ से तऽ कते माँ मानै छथिन। माँ नहि की? तऽ अहाँ आराम करू, खाना बना कनी, बुझलियै? कोइ यौ, असगरे माँ के अरबै छी अहाँ? ए, जे काम मिललै हन, काम पर जेबै, वएह दुआरे कहलियै, हम कहलियै बनल होतै, बता। सुन बौआ, एखन दहिए चूड़ा, दही चूड़ा छै ने, दही चूड़ा खा ले आ बढ़िया से दालि भात सब किछु बना दै दही छै चूड़ा दूरा पर खा खा काज तऽ छी। दिमाग खराब भऽ गेलै। दही चूड़ा खा ले, दही कोइ चूड़ा। बात चल, नहि, बनाइए कोइ दै बात छी, नहि। चल। भुजिया बनल छै, बस दूगो रोटी हम बेल दै छी अहाँ लए। बना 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 बना। ठीक छै, जो। आइ बोरा मिलै छै तऽ देखा दै छियै केहन होइ छै से। सुनत, कतऽ जाइ छथिन? अरे, जाइ छियै मूँग बाउ करबाबै लए। ट्रैक्टर जे है से अहाँ गेलै खेत पर। अच्छा। देखी गेलै कि नहि गेलै। एगो चीज कहत, मूंग बाउ तऽ जाइ छथिन करबाबै लए, ई तऽ जेना लगै छै धोती कुर्ता बरतुहारी करै लए, खोजै लए ककरो जाइ छथिन। देखियौ, हम लड़का गृहस्थ फड़का। गृहस्थ छियै। हाँ। जौन मन काम करे है तऽ गृहस्थ मतलब ओना नहि जेतै, ओना जेतै। अच्छा, सुनत। आँय? आ पाइ जे लेलखिन से कखन देलखिन? पाइ जे कहिया लेलियै तऽ देलखिन? पाइ कोनो हम पचौआ नहि छियै जे पचा लेबै। बुझि गेलियै? मूँग होतै, मूँग बेचबै, अहाँके पाइ दऽ देब। एगो चीज कहत, अगिला साल कहलखिन गहूँम बेचबै तखन देबै। हैं, अबरी दा मूंग बेचथिन तब देथिन। 1 बीघा मूँग केलियै हन, नहियो नहियो हाँ। तऽ कम से कम जे है से होबे करतै 2-4 क्विंटल हमरा मूँग। बुझि गेलियै? आ मूँग होतै, बेच के दऽ, आ नहि कहबै तऽ मूँगे पहुँचा देब अहाँके घर पर कुछो। हमरा मूंग नहि चाही, बुझलखिन? हाँ। हमरा पैसा चाही। पैसा चाही तऽ बर्दाश्त करू, जाय देतै 3 महीना आरो। हमरा घर में अभी बड़ दिक्कत छै सब कुछ के। है तऽ दिक्कत है तऽ ओकर हम जिम्मेवारी कथी गेलू? तऽ जिम्मेवारी नहीं लेने छथिन तऽ हिनका मूंग हेतन तखन देथिन। अपन ई सब काम करथिन आ हमरा पैसा देने में हिनका की भेल छनि से पहिले मतलब कहू तऽ। अहाँ मने बात इज्जत करै छियनि तऽ कहै छथिन 3 महीना आरो रुकू, आ 3 महीना में हम मरि जेबै तऽ खा कऽ पचा लेथिन, आँय? मरि गेल, मरमरिए लेल से की? पहिले कहत ने। अखन टाइम 2032 के। 2032 के करै लब छथि। लब लब सब्जी लब, करै लब, छी। लब। हाँ। हम लब लब करै नहि, छी? के अपना करे लब जुबान लब? सम्हाल कऽ बादर करो। बुझलियै, एक बेर कहि देलियै, आराम से कहि रुकि देलियै, जाओ, एते आराम से रुकली रुकि जाओ तऽ करै 3 महीना छै आओर तऽ रुकि जाओ। 3 महीना आरो रुकि जाओ। हम आब एको दिन नहि रुकबै, बुझलखिन? हमरा पाइ दत आ हम अपन काम करबै। मतलब की आँय? करै नहि? हमरा